टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन सँ सब किछ आही बनेलौं, बचन सँ हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आजुक दिन हमरा सब एजेकेल के पोथी के नवम और दसम अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हैं। पवित्र प्रभु के पवित्र वचनक अध्ययन बड आनंददायक अछि। वस्तुतः जँ वास्तव में अपन मनक तैयारी के साथ एहि बातक देखबैक। अध्याय 9 में परमेश्वरक इजोत, जिनका सकीना ग्लोरी कहल जाइत छनि, यरूशलेमक मंदिर के छोड़बाक तैयारी कऽ रहल छलाह। हम एहि बातक ऊपर विश्वास करैत छी जे ओहि काल में सँ लऽ कऽ अखन धरि जे मनस्सेक काल धरि छल, प्रभुक सकीना ग्लोरी आबैत जाइत रहैत छलैक। परमेश्वर दयालु छथि। प्रभुक इच्छा ई नहि छनि जो केकरो तकलीफ देन, मुदा प्रभुक तकलीफ देबऽ पड़ैत छनि, किएक तऽ जानि बूझि कऽ जहन मनुख पाप करैत छथि तहन ओ तकलीफमे पड़ैत छथि। इएह एकटा बड्ड सत्यानाश करऽवला आत्मा मनुख जातिके हृदयमे रहैत अछि। बहुत बेर बहुत विद्वानो लोकसभ एहि अवस्थामे आबि कऽ अपन प्रभुसँ अलग भऽ जाइत छथि। आब हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक इजोत, जिनका हमरा सब सकीना ग्लोरीक नामसँ जनैत छी, प्रभुक मन्दिरके छोड़बाक तैयारी कऽ रहल अछि। एहि पर दऽ कऽ दूटा पुरुष उत्तरक दिस उपरका फाटकक बाट दऽ कऽ अपन अपन हाथमे घात करऽवला हथियार लेने रहथि और एहि बीचमे ओ वस्त्र पहिरने छलाह जे कमरमे लिखबाक दबात सेहो बन्हने रहथि। एहि तरहक एहिठाम दर्शन होइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी जे केलक पोथी 9 अध्याय तकर 2 और 3 पदमे। हमरा संगे देखियौ पद 3 के। और इसराइलक परमेश्वरक तेज करूब पर सँ जिनका ऊपर ओ रहैत छलाह, भवनक छोड़ि कऽ उठि कऽ आबि गेलाह और ओ ओहि सनक वस्त्र जे पुरुख पहिरने रहथि, जे देबाक बन्हने रहथि, ओ फाड़ि गेलखिन, अर्थात ओ शोर पाड़लखिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पद 3 मे देखै छी। छठवां पुरुख ऊपरका बाट दऽ कऽ अयलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे स्वर्गदूतक दिस इशारा करैत अछि, अर्थात ई बात स्वर्गदूतक विषयमे इशारा करैत अछि, अर्थात हुनके विषयमे अभिव्यक्ति करैत अछि जे नजदीकीमे नहि आबैत अछि, किएक तऽ स्वर्गदूतक एहि संसारक न्यायमे परमेश्वरक आनैके आवश्यकता नहि पड़तनि, मुदा परमेश्वर हुनका सङ्गे औताह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। ओ सब इसराइली राष्ट्रक सङ्गे जुड़ल सेहो छथि। एहि बातक कलीसियासँ किछु लेनाइ देनाइ नहि अछि, मुदा पेन्तीकोस्तक दिन पवित्र आत्मा उतरल छलाह। ओ सब स्वर्गदूत नहि रहथि। आ जहन प्रभु यीशु मसीह एहि संसारक कलीसियाक एहिठामसँ उठा कऽ लऽ जेताह, अर्थात लऽ जेबाक लेल औताह, तहन एहि दुनू कालमे एहि बातक उपस्थितिके हमरा लोकनि बड्ड स्पष्ट नहि देखैत छी। कोनो स्वर्गदूत हुनकामे नहि रहथिन। आ जहन ओ अपन राजक स्थापना करताह, अर्थात जहन ओ अपन राजक स्थापनार्थ एहि संसारमे औताह, एहि धरती पर औताह, तहन ओ पहिने अपन स्वर्गदूतके पठौताह। एहि बातक हमरा सब मत्ती रचित सुसमाचारके 13 अध्यायके 41 पदमे देखैत छी। तहन एहिठाम हमरा सब स्वर्गदूतक उपस्थितिके, स्वर्गदूतक महत्वके देखैत छी, जाहि बातक एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे दर्शावल गेल अछि। मनुखक संतान अपन स्वर्गदूतक एहिठाम पठौताह, ओ सब एहिठाम आबि कऽ अपन राजक स्थापना करताह। आ तहन मत्ती रचल सुसमाचार तकर 16 अध्याय के 27 पद में एहि बातक बताओल गेल अछि। मनुखक पूत अपन स्वर्गदूतक संगे अपन पिताक महिमा में औताह और ओहि काल में प्रत्येक के हुनक काजक अनुसार प्रतिफल देताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी मत्ती रचित सुसमाचार 16 अध्याय के 27 पद में। परमेश्वरक पूत महिमामे अर्थात पिताक महिमामे औताह और हुनक स्वर्गदूत हुनका संगे रहथिन। दोसर थसलोनिको पोथी 1 अध्याय 7 पद आ 8 पद सेहो एहि बातक पुष्टि करैत अछि, किएक तऽ एहिठाम संसारक न्यायक विषयमे बताओल गेल अछि आ परमेश्वरक महिमा आ हुनक इजोत जे यारेब नदीक कछार पर सँ चलि जाइत अछि आ इएह बात पवित्र स्थान सँ उठि कऽ सेहो चलि जाइत अछि, किएक तऽ वएह छल कृपाक स्थान, अर्थात ओ कृपाक स्थान आब खतम भऽ गेल, परमेश्वर ओहिठाम सँ चलि गेलाह। परमेश्वरक महिमासँ जे बात भऽ सकैछ, जँ लोक एहि बातक नहि बुझताह तहन परमेश्वरक उपस्थिति, हुनक महिमाक उपस्थिति, हुनक महिमाके इजोतक उपस्थितिक कोनो खास लाभ नहि अछि, तेँ परमेश्वर ओहिठामसँ चलि जेताह। ई बातक प्रकटीकरण एहिठाम एजेकियल अपन पोथीमे कऽ रहल छथि। आर कहलनि, हँ, नगरीक, हँ, यरूशलेमोके बीच दऽ कऽ जाउ आर ओहि सभक माथा पर चिन्ह लगाउ जे ओहि कयलथि समस्त घृणित काजक लेल आह करैत आ कहराबैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एजेकेलक पोथी 9 अध्याय के 4 पद में देखैत छी। प्रभु परमेश्वर कहलनि, ओहि तरहक लोकक माथा पर चिन्ह लगा दियौक जे सब एहि तरहक घृणित काज करऽवला छथि वा जे सब एहि तरहक घृणित काज कयने छथि। हमर अर्थ यह अछि कि परमेश्वर घृणित काज करऽवलाके चिन्हैत छथि। अहाँ केतबो लुका कऽ वा हम केतबो लुका कऽ घृणित काज करी, मुदा प्रभुके नजरि ओहिठाम पहुँच जाइत अछि आ ओ लोकके चिन्हैत अछि कि हमर लोक पाप कऽ रहल छथि। आ जे सब ओहि अवस्थामे प्रभुके सङ्गे रहताह, परमेश्वर हुनका मदद करबाक लेल तैयार रहताह। ई अछि परमेश्वरक वाणी ओहि कथाके ओहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि। तहन प्रभुक बातक मानी आ प्रभुक संगे चली, यैह हमरा सभक लेल उचित हैत। तहन ओ हमरासँ कहलनि, इस्राएल और यहूदाक घरानाक अधर्म बहुत बेसी अछि। देश लहूसँ भरि गेल अछि और नगर भ्रष्टतासँ परिपूर्ण भऽ गेल अछि। ओ तऽ कहैत छथि जे यहोवा देशक छोड़ि देने छथि आ यहोवा किछु नहि देखैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एजेकेलक पोथी 9 अध्याय के 10 पद में देखैत छी। किएक तऽ परमेश्वर कहलनि कि हम एहि बातक बिसरा देब, किएक तऽ ओ सब हमरा बिसारि देने छथि। ई तऽ बात ओहि तरहक अछि जे लोक बाजि रहल छथि जे परमेश्वर किछु नहि देखैत छथिन, आर ओ अन्हारमे जँ अहाँ कोनो काजक करबै तऽ ओ कोना कऽ देखताह। एहि तरहक बहुत ज्ञान एहिठाम लोकसभ कहैत छथिन कि अन्हारमे करू जाहिसँ परमेश्वर अहाँके नहि देखत। जे परमेश्वर छथि ओ तऽ परमेश्वरे थिकाह। हुनका लेल अन्हार की, हुनका लेल इजोत की, हुनक इजोत सभठाम जा सकैत अछि। हुनक शक्ति सभठाम जा सकैत अछि। परमेश्वरक आत्मा अनेरे सभठाम जा सकैत छथि। मनुख एहि बातक लेल किछु चिन्ता किएक करैत छथि कि मनुख तऽ देख नहि सकैत अछि, मुदा परमेश्वर सभठाम अहाँके देखताह, अहाँ जँ कोनो घृणित काज केतबो लुका कऽ करबै के। आर ओ अहाँक सङ्गे रहबाक बात करैत छथि, अर्थात अहाँ केतबो तकलीफमे कतहु जा कऽ पड़ि जायब आ जँ अहाँ हुनका शोर पाड़बनि तऽ ओ अहाँ पहुँच जेताह, अर्थात जतऽ अहाँ दुखमे पड़ल छी ओतहि ओ पहुँच जेताह, किएक तऽ हुनका मालूम छनि कि अहाँ कतऽ तकलीफमे पड़ल छी। इसराइली लोक परमेश्वर विरोधमे बवाल केने रहथि। दोसर गपमे इसराइली लोकसभ परमेश्वरक विरोधमे बवाल केने छलाह। तेँ इसराइली सभक राष्ट्र नगर सहित परमेश्वरक क्रोधसँ हिलावल गेलैक, अर्थात हुनका सभके परमेश्वरक क्रोधक सामना करऽ पड़ि गेलनि। मुदा हमर आँखिमे सँ किछु दया नहि होइत आओर हम हुनका छोड़बनि नहि, हुनका आचरण हम हुनके माथा पर घुरा देबनि। एजेकिलक पोथी 9 अध्याय के 10 पद में सेहो हमरा लोकनि एहि बातक देखै छी। यरूशलेमक विनाश, राजा नबूकदनेस्सर आ मंदिरक जरावल गेनाइ बड भयानक बात भऽ जाइत अछि। परमेश्वरक की इच्छा रहनि? हम तऽ कहब कि नहि, परमेश्वरक इच्छा कहियो नहि रहनि जो यरूशलेमके नष्ट कऽ दैक आर ओतेक मेहनतसँ बनावल गेल प्रभुके मन्दिरके ओ नष्ट कऽ दैत। ओ कहैत छथि, हम हुनक आचरणक अनुसार हुनका सङ्गे व्यवहार करबनि, अर्थात हुनक आचरणक हुनके माथा पर घुरा देबनि। जे पाप जे करताह ओ पाप तऽ हुनके ऊपर बिसोते, एहिमे कोनो सन्देह नहि। एकर अर्थ इएह भेल जे परमेश्वर अपन काज कऽ रहल छथि। दोसर गपमे प्रभु परमेश्वर सुतल नहि छथि। अहाँ की कऽ रहलहुँ हेँ, हम की कऽ रहलहुँ हेँ, हुनका सभटा बातक ज्ञान छनि आर ओ अपन काज बड्ड तत्परताक साथ कऽ रहल छथि। प्रभु अपन काज करऽमे पाछाँ नहि छथि, मुदा हँ, हमरे सब प्रभुक पाछाँ भऽ गेल छी। तहन देखियौक, एहि तरहक लोक बहुत छथि जे लोकसभ पहिरावा पहिर कऽ तरह तरहक लोभ लालचक पहिरावा सेहो पहिरैत छथि। हमरा लोकनि जनैत छी कि लोभ लालचवला पहिरावा लोक सेहो पहिरैत छथि। अर्थात प्रभुक वचन हुनका लगमे नहि छनि, हुनका हृदयमे प्रभुक काज नहि भऽ रहल छनि, तैँ हुनका सभके मन प्रभुक आज्ञासँ अलग भऽ गेल छनि। हमरा आज्ञा देने छलहुँ हेँ, हम वएह कयलहुँ हेँ। एहि बातक एजेकियल एहिठाम नवम अध्याय के 11 पदक के आखिरी प्रभागमे कहैत छथि, अब की छलाह, अर्थात लोकसभ जिनका न्यायके लेल घटावल गेल रहनि, अर्थात हुनका सभक न्याय एम्हर ओम्हर कयल गेल रहनि। इहो एकटा एहिठाम विचित्र बातक हमरा लोकनि देखै छी कि प्रभु अपन न्यायके बदल सकैत छथि, मुदा हमरा कारणे नहि, मुदा ओ अपना हिसाबे कऽ सकैत छथि, हम कहबै तऽ ओ नहि मानताह। हमर परमेश्वर दयालु परमेश्वर छथि, एहिमे सन्देह नहि। आ जहन मनुख हुनका दिस जेताह तहन ओ दया करताह। हँ, जँ जानि बूझि कऽ केओ परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे जा कऽ हुनकासँ एहि बातक लेल खोजताह जे हमरा पक्षमे अहाँ न्याय करियौक, तहन ओ कहियो नहि करतथि। पवित्र स्थानक सकीना ग्लोरी भरि दैत अछि। अध्याय 10 मे सेहो परमेश्वरक इजोतक मन्दिरक छोड़बाक विषयमे बखान करैत अछि। परमेश्वर एजेकेलक ओहि बातक अद्भुत रीतिसँ देखाबैत छथि कि हम तऽ एहिठाम एखनो धरि छी, मुदा आब हम एहिठामसँ छोड़ि देबाक तैयारी कऽ रहल छी। आ जतेक लोक अर्थात इसराइली सब बेबीलोनक दासत्वमे आबि गेल छलाह, ओ एहि बातक कहैत छथि जे बड स्पष्ट नहि अछि। आ झूठा भविष्यवक्ता सब एहि बातक घोषणा लगातार कऽ रहल छलाह जे सब किछु ठीक भऽ जायत आर सब किछु पहिनुके जकाँ भऽ जेतैक जेना पहिने छलैके। मुदा एहि विषयमे एजेकियल बेर-बेर बाजि रहल छथिन कि प्रभुक क्रोध, प्रभुके प्रकोप इसराइली सभक ऊपर होबयवला छैक। अध्याय 8 में ई देखल गेल छल जे यरूशलेमक लोक पाप केने रहैत, तैँ प्रभुक महिमासँ ओसभ वञ्चित भऽ गेल छलाह आ प्रभुक प्रकोप, प्रभुक क्रोध, प्रभुक तामस हुनका सभक ऊपर भड़कल रहनि। ई दर्शन एहिठाम एजेकियल देख रहल छथि आर अपन लोकक बुझा समझा रहल छथि कि अहाँ सबके ई करबाक नहि अछि। अब प्रभुक इजोत मन्दिरक छोड़ि देबाक विचार कऽ रहल छथि। ओ अलग होयबाक तैयारी कऽ रहल छथि। ओ मन्दिरसँ चलि जयबाक विषयमे अपन बातक सोचि रहल छथि। अब एहि बातक एहिठाम पठाबियौक, एहि बातक एहिठाम देखियौक, एहि बातक एहिठाम बुझियौक। करूब और पहिया सब। आ तहन हम नजरि कयलहुँ हेँ आ देखलहुँ जे करूबक माथाक ऊपर जे आकाश मंडल छल ओहिमे नील मणिक समान किछु देखाइ देलक, जिनक रूप सिंहासन जकाँ छल। एहि बातक हमरा लोकनि दसम अध्याय के 1 पद में देखैत छी। अर्थात एहिठाम पुनः एक बेर आर एजेकियल के परमेश्वरक महान ज्योतिक दर्शन होइत छनि। यहोवा एहि बातक हुनका बता दैत छनि, अर्थात परमेश्वर एहि बातक बता दैत छनि कि देखियौक, हम तऽ इसरायलीके मध्यमे छलहुँ हेँ, मुदा अब हम हुनका मध्यसँ जयबाक तैयारी कऽ रहल छी। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी, धधकैत आगिक अंगाराक जकाँ ओ अपन हाथ भरि नेने छथि। एहि प्रकारक दर्शन हमरा लोकनि प्रकाशनक पोथीमे सेहो देखैत छी आर अहुठाम देखैत छी। एजेकिलक पोथी दसम अध्याय 1 पद आ 2 पदके जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि बातक आर बेसी स्पष्ट कऽ के बुझि सकैत छी। ओ मनुखके बता रहल छथि कि अहाँ सम्हरि जाउ आ नहि तऽ पिताक महिमासँ अलग भऽ जायब। आब न्याय यरूशलेमक ऊपर अबैया रहैक। ओ नगर जे एहि संसारक मध्यमे अछि आ ई नगर जे परमेश्वरक महिमामे बनाओल गेल छल, ओहि नगरके जे प्रभु बड्ड प्रेम राखैत छलाह, ओहि नगरके ओ स्वयं नष्ट करऽ पर छथि। एहिठाम कथाके जे सृजनात्मक विधा थिक ओ इएह थिक कि परमेश्वर अपन लोकक जरूर सम्हारथिन, मुदा जँ ओ पापके ऊपर पाप करैत जेताह तहन ओ हुनका साथ नहि देथिन। सहस्राब्दीके राजाके विषयमे हमरा लोकनि देखै छी पवित्र पोथी बाइबिलमे, मुदा सहस्राब्दीके राजमे कतेक मनुख भागीदारी दऽ सकैत छथि? सोझ उत्तर अछि, जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताके रूपमे ग्रहण करताह, हुनका संगे अपन जिनगी बितौता आर जेना जेना ओ आज्ञा देने छथि तेना तेना ओ करता, वएह सब लोग परमेश्वरके सहस्राब्दीके राजमे प्रवेश करताह आ वएह सब लोक परमेश्वरक राजमे अनंत कालक लेल सेहो सुख भोगताह। प्रभुक एहि नगरीक ऊपर ओ अपन बातक कहैत छथि जे बड सात्विक तथ्यक ऊपर आधारित छलैक, मुदा ओहि नगरीक अखन सात्विक स्वरूप बिगड़ि गेल छलैक, किएक तऽ ओतुक्का लोक अपन सृष्टिकर्ताके बिसरा कऽ आन ठाम जाकऽ आन तरीकासँ दोसर बातक आराधना करनाइ शुरू कऽ देने छलथि। ई प्रभुक महिमा नहि भेलैक, अर्थात एहि बातसँ प्रभुक महिमा नहि भेटलनि, तेँ ओ एहि बातक करनाइ आरम्भ कऽ देने रहथि। हमरा सब जहन एहन काज करबैक तहन एहि बातसँ कहियो परमेश्वरके प्रसन्न नहि कऽ सकैत छी। एजेकिलक पोथी दसम अध्यायके 4 पद एहि बातक कहैत अछि, तहन यहोवाक तेज करूबा पर सँ उठि कऽ भवनक द्वारि पर चलि गेल आ मन्दिर घटासँ और अङ्गना यहोवाक तेजके इजोतसँ भरि गेल। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एजेकिलक पोथी दसम अध्यायके 4 पदमे देख सकैत छी। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि, तहन यहोवाक तेज करूबा पर सँ उठि कऽ भवनक द्वारि पर चलि गेल आ मन्दिर घटासँ और अङ्गना यहोवाक तेजसँ आ हुनक इजोतसँ भरि गेल। एहि बातक हमरा लोकनि जेना आरम्भमे कहने छलहुँ हेँ कि सकीना ग्लोरी पवित्र स्थानमे सीमित छल आर ओ अपन महिमाक व्यक्त कयने छल। ओ अपन महिमाक वाचनात्मक विधामे एहिठाम आबि कऽ छलाह जाहिसँ इसरायलीके विश्वास होइक कि हमर प्रभु, हमर उद्धारकर्ता, हमर परमेश्वर हमरा संगे छथि। एहि बातक चिन्हक रूपमे पिता परमेश्वर अपन इजोतके ओहि मन्दिरमे छोड़ि देने रहथि। दोसर गपमे अहाँ बाजि सकलहुँ हँ कि परमेश्वर ओतऽ छलाह जाहिसँ इसराइलीके विश्वास होइक कि हमर प्रभु हमरा दुश्मनक हाथमे नहि छोड़ने छथिन, ओ सदाकालक लेल हमर रक्षा रखवालीके हेतु एहिठाम विद्यमान छथि, एहिठाम विराजमान छथि। पवित्र आत्माके काजक हमरा लोकनि एहिठाम देखै छी। ओ अपन कथाके कहैत छथि। ओ प्रभुके महिमाके अभिव्यक्ति कऽ रहल छलाह के तऽ एजेकियल अपन लोकक बुझा रहल छलाह, समझा रहल छलाह कि अहाँ सबके की करबाक अछि, जे प्रभुक महिमाक अभिव्यक्तिकरण करैत अछि। प्रभुक महिमा आब ओहिठाम प्रभुक इजोत जरा रहल छलैक, किएक तऽ ई बात भेनाइ बड़ जरूरी छल आ एहि रीति पर परमेश्वरक ओहि महिमाके ओहिठाम देखल सेहो गेल छलैक। तहन हम नजरि कयलहुँ हेँ आ देखियौक करुआक निकट चारि पहिया छलैक। प्रत्येक करुआक नजीक एकटा पहिया छल आर पहियाक रूप फिरोजक चमक जकाँ छलैक। एजेकेलक पोथी दसम अध्याय के 9 पद एहि बातक कहैत अछि। अहाँ की कहियो पहियाक घुमैत देखने छी? हम अहाँसँ प्रश्न कऽ रहलहुँ हेँ, की अहाँ कहियो पहियाक घुमैत देखने छी? ओ अपन महिमाके प्रकट करैत अछि। यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय के 17 पद में ओ एहि बातक कहैत छथि, मुदा ओ हुनका उत्तर देलनि, हमर पिता अखन धरि काज करैत छथि आ हम स्वयं सेहो काज करैत छी। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय के 17 पद में देखैत छी। प्रभु यीशु मसीह ओहि बातक कहैत छथि जे ओ अपन बातक कहने छलाह कि हमर पिता काज कऽ रहल छथि, ओ अखनो काज रूपमे छथि, अर्थात ओ क्रियाशील छथि। तेँ हमरो अपन पिताक जकाँ क्रियाशील रहबाक आवश्यकता अछि। यैह बात प्रभु यीशु मसीह अपन भक्तके, अपन लोकके बता रहल छथि, विश्वासी जनके बता रहल छथि कि अहूँके प्रभुमे क्रियाशील रहबाक जरूरत अछि, अहाँके शिथिल भऽ कऽ नहि रहबाक अछि। जँ अहाँ शिथिल भऽ कऽ एहि संसारमे रहबैक तऽ अहाँ की पायब आर अहाँ की सीखब आर एहिसँ अहाँके की फायदा हेतै। ओ हमरा सभक लेल व्यस्त छथि, तहन हमरो सभक यैह काज अछि कि हमरो सब प्रभुक लेल स्वयंके व्यस्त राखी। सकीना गुलोरी मन्दिरक छोड़ि दैत अछि, अर्थात प्रभुक इजोत मन्दिरके छोड़ि कऽ चलि जाइत अछि। आब हमरा सब एजेकेलक पोथी दसम अध्याय के 18 पद के देखब। हमरा संगे अहूँ देखियौ। तहन यहोवाक तेज भवनक छोड़े पर सँ उठि कऽ करुआ पर मंडरायल। परमेश्वरक इजोत मन्दिर सँ निकलि कऽ आब डौढ़ी पर आबि गेल छल। आ प्रभुक इजोत प्रभुक महिमामे अपन कथाक एहिठाम प्रकट करैत अछि। अर्थात प्रभुके ओहिठामसँ जायके इच्छा नहि छनि। अहू तरहक बात, अहू तरहक अभिव्यक्ति बहुत विद्वान सब जे पवित्र पोथीके विद्वान सब छथि बाजैत छथिन कि हुनका मोनमे एखनो इजरायलीके प्रति अथाह प्रेम छनि, तेँ ओ अनेरे एहिठामसँ उठि कऽ जयबाक इच्छा नहि राखैत छथि। तेँ हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि भवनक डौढ़ी पर ओ आबि गेल अछि उठि कऽ। एकर अर्थ इएह भेलै कि प्रभु एकाएक नहि चाहैत छथि कि हम हुनका अनाथ छोड़ि दियनि। एहि तरह हमरा लोकनि एजेकिलक पोथीमे प्रभुक महान दर्शनके पाबि रहल छी, प्रभुक महान महिमाके देख रहल छी। हमरा देखैत जन करुबा पर प्रस्थान कयलाह, ओ अपन पाँखि पसारि कऽ पहिया समेत धरती पर सँ ऊपर उठि गेल आर ओ यहोवाक भवनक पूर्वी फाटकक प्रवेश द्वारि पर ठहरि गेल और इस्राएलक परमेश्वरक तेज हुनका ऊपर मंडराइत रहलैक। एहि बातक हमरा लोकनि एजेकेलक पोथी दसम अध्याय के 19 पद में देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ। करुआ ऊपर उठि गेल छलैक आ प्रभुक तेज बाहरी फाटकक ओहिठाम आबि गेल छलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि शनैः शनैः प्रभु इसराइली प्रक्षेत्रसँ बाहर जा रहल छथि, अर्थात इसराइली राष्ट्रके छोड़ि कऽ आगाँ बढ़ि रहल छथि, किएक तऽ ओ सब मनसँ हट्ठी आओर पापी भऽ गेल छलाह। हमरा लोकनि जानैत छी कि कहियो कोनो परिस्थितिमे परमेश्वर पापक संगे समझौता नहि करतथि। ई वएह जीवित प्राणी अछि जिनका हम कबार नदीक तट पर इसराइलक परमेश्वरक नीचाँ देखने छलहुँ हेँ, आ तेँ हमरा मालूम छल जे ओ करूबा अछि। सभक चारि मुख आ चारि पाँखि छलैक, आर हुनक पाँखिक नीचाँ मनुखक हाथेक जकाँ आकार छलैक, आर हुनक मुखक ओहि तरहेँ छल जेना ओहि मनुखक रूप जे हम कबार नदीके कछार पर देखना छलहुँ हेँ आ सब केओ समान दिशमे सोझा चलैत छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एजेकियल अपन दर्शनमे इसराइलीके बता रहल छथि कि अहाँ सम्हरि जाउ आ नहि तऽ प्रभु अहाँके छोड़ि कऽ चलि जेताह आ तहन सदा कालक लेल अहाँ नष्ट भऽ जायब। आब आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करब किएक तऽ हमर विदा होइके बेरा भऽ रहल अछि। जे किछु बचि गेल तकरा ऊपर हमरा लोकनि दोसर दिन दोसर कार्यक्रममे चर्चा करब। आब हमरा विदा दिअ। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिनगीमे सैत घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।